Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके यूट्यूब चैनल स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होब, हमहूँ ठीक छी। अखन के हम अपन ब्लॉग शूट कर रहल छी रातिके, राति की कहूँ, साँझ 6 बजे से। तऽ आइ हमर घरमे गेस्ट सब आयल छथिन। हमर मौसी साउस आयल छथिन, हुनकर बेटी आयल छथिन, हमर ननैद आओर ननदोइ सेहो आयल यऽ, आओर हुनकर छोट सा क्यूट बाबू एते नीक छै से हम अहाँ सबके देखायब। सब आयल छथिन तऽ हुनके सबके लागी खाना बना रहल छी अखन। तऽ की कारण से आयल छथिन तऽ अहाँ सबके ओना तऽ घूमो भी आयल छथिन। आओर बौआ जे छै हमर भांजी, हुनका प्रसादी मानल छलै जानकी मन्दिरमे, उहे प्रसादी चढ़ाबऽ सेहो आयल छथिन। हम देखब छै भांजी 1 बरसके भऽ गेल छै तऽ हुनका मतलब होइ छै कतेक किछु प्रॉब्लम, तऽ हुनको प्रॉब्लम छलै प्रेगनेंसीमे, तऽ जनकपुरेमे ठीक भेलैए। तऽ ताहि दुआरे तऽ ओ जानकी मन्दिरमे प्रसादी मांगल छलै तऽ उहे चढ़ाबै आयल छी। तऽ हम अहाँ सबके देखबै छी। अखन सब टी वी देख रहल यऽ। बड़ी काल पहिने एलखिन यऽ, तखने वीडियो नहि लेबे सकली। अखन शूट कर रहल छी तऽ देखबै छी। बकरी और उसके 7 बच्चे भेड़िए की हालत देख हंसना रो जी छै बाबू कथी देखू केना कैमरा के देख रहल छै। अखन बदमाशी करै छलै टीवी देख के। नहि क्यूट ई हमर भांजी छी, एकरे प्रसादी चढ़ाबै छै ने भांजो। अखन 1 साल के भेबे के लिए। अखन देखू कैमरा दिस देख कथी देखै छी। फर्स्ट बेर आयल छै ताहि दुआरे एकरा अनचिन्हार लागि रहल छै। दिव्यांशी टीवी देखो। कते क्यूट छै हमर भांजी। आ सब कमेंट करके कहू हमर भांजी कते क्यूट छै। नहि क्यूट छै? और फ्राई कऽ लेलियै, तरकारी परोड़ के बना रहल छी और किछु सब बनाबऽ के छै। आ ओ विदेश के टिकटॉक कतऽ से होलै? खुशिया के ईसा कहैत रहे, हमरा तऽ नहि एखन तक सकार लगै। आ गेल और तरि रहल छी। इम्हर बैगन आलू सेहो तरक यऽ, तब बनि जाइए तऽ देखब छी। पापड़ छानि के राखि लेने छी। के नुनगर भऽ गेलै पाहुन। उतार ले, उतार दे दो अथी। देखी ने भांजी डांस करै छै। गाना बजा के दुआरे भांजी डांस कर रहल छै। भांजी गाना डांस सीख के आ डाली। Dance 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 dance. Morning साथी। राति हम थाकि गेल छली तऽ सुति रहली, वीडियो नहि बना सकली। फेर भोर वएह शुरू केलियै मन्दिर जाइके। तऽ हम अखन रेडी भऽ चुकल छी, हमर भानजी सेहो रेडी भऽ गेलियै। हाय करू, हाय। ई हमर भानजी सेहो रेडी भऽ गेलियै। एकरे प्रसाद से देखू हाय कहि रहल छै, हाय। भानजी तऽ हमसब तैयार भऽ गेल छी मन्दिर जाइके लागी। कते नीक मोबाइल में देख के हाय कर रहल छी। हाय कदू, हाय बाबू, डली बाय बाय कदू, bye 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 कर दू, माया बाय बाय माया माया कर। आ तब देखू क्यूटी भांजी के। अब हम सब रेडी भऽ गेल छी, तब निकलै छी घर से। सब तैयार भऽ गेलै। हँ, हमर बेटा सेहो तैयार भऽ गेलै। अखन मंदिर जा रहल छी, तब देखाबै छी। अखन भोर के 9 बजि रहल छै, तऽ हमसब जा रहल छी मंदिर। तोरा नहि तऽ कोरा कोरा में लऽ लेनी है बहिन के ने बाबू। सब निकलि गेल छथिन के टोपी पहिरा देलियै भांजी, आगू चलि गेलखिन, हम भांजी पाछू रहि गेलै ने भांजो। तऽ सब देखू माँ मौसी अब सब टेबल पर बैस गेलियै। बड़ बहादुर। हाँ आता ये भी है हमार लगो नहीं भी नहीं रे, यही पर तो सब आगू में दूसरे लोग बैसे। मारबो गंदा। गाड़ी में दादा गेले हाँ तक नहीं आब तो खा आइ जल्दी घर ही रहते, छोड़ दियो, मम्मी वीडियो बनेते। अते खुशी देखो और कनवो ने खर्च मार पर आवे बड़ भोजी ला बड़ नीक रहे। अब घुमटू छै ने, घुमटू देखै छै कतऽ जा रहल छियै, कतऽ जा रहल छियै, कतऽ जाइ छियै, रास्ता देखै छै, जगह देखै छै। कहलियै रौदे छै तऽ कनिया गरम वाला कपड़ा पिन्हे। मौसी, छोटी मौसी के तकर बेटा के हीरो लागि रहल छी। काठमांडू में कहने एकटा ओहन डॉक्टर छै। हाँ। लोक सब कनि पैसा पैसा कमबै दुनिया के केना वाला सैठ के बैसल छै। तऽ आइ काल्हि नहि कमेतै तऽ खेतै कथी? कथी छै? दर्शन नहि भेलै बनल। कथी ला शनि के आ विद्यार्थी सबके अथी छै एहिमे ने। आब अपना सब मंदिर पहुंच गेली। आ मंदिरो में बड भीड़ छै। नहि लेते मंदिर भीतरिए लऽ लेतै। ओम्हरे लेते चल। दर्शन करऽ लागी लोकसभा के परीक्षा, खाली विद्यार्थी सब। हाँ सेवा के छै, देखै छी? लोक सेवा के परीक्षा छै, लोक सेवा के परीक्षा छै ने, सब दर्शन दर्शन करऽ आयल छै। एते के जे जानकी जी पास करा देतै तऽ भऽ गेलै। वे में ढुकले तो तखन ते देखते तो तखन ते बुझ जेते। हाँ। चलू, आइ जल्दी के सब वीडियो शूट कर रहल छी। बनाय करके फोटो ये लो। हे बड भीड़ में आयल छी, पास करा दिअ। हाँ। सब उहे पासे के लागी एबे कर रहल छै। बाबूजी आ सब चीज पकड़। हाँ, जानकी मंदिर में दर्शन कऽ कऽ आब हमसब संकट मोचन मंदिर सेहो जा रहल छी। आइ शनि छै तऽ जाय लागी संकट मोचन मंदिर। ओकरा पकड़ू कनि कथी आइ अतक रहि आयल छी बच्चा संगे फोटो नहि खिचेबै चिन्हा। हाँ तऽ खींचत। बने खिंचा लेलियै, ओकरे मानल छै आ ओकरे नहि खिंचाउ तऽ नहि लगतै। नहि पकड़ने छै तो चल ना। छै ओते सस्ता दै छै। हाँ केना? हाँ, लेबै। काल सबके अंगूर 200 किलो। देखी बा ई 12 बीघा भेलै ने, बड़ बिघिया। ए माई कते बनबै छै फोटो तोहर बाप। दे ओहिठाम देखी, जानकी मंदिर में नहि ने रह दै छै ताहि दुआरे। छी संकट मोचन मंदिर। गाड़ी लगे वाली जाए ना वो। शनि छै तऽ बड भीड़ छै। श्री गुरु चरण सरोज। हाँ, अपने बाबू लऽ जेतै। माँ सब मंदिर में बैसल छथिन दर्शन कऽ कऽ। छै कते भीड़ छै। तऽ मौसी सब चलि आयल छलखिन मामा डेरा से। तऽ ओकर बाद मौसीके काम छलै, तऽ मौसी पहिने जा रहल छथिन लाहन। तऽ देखू मौसी लाहन रहै छथिन, तऽ लाहन जाइ रहल छथिन। तऽ एखन हम अपन भांजीके ओ फ्रॉक पहिरा देली केना केना कऽ। कनि ओकर मन नहि ठीक छलै, सर्दी बेसी भऽ गेल छलै, बाइकसँ आयल छलै ताहि दुआरे। तऽ देख सकै छियै ओकरा हम फ्रॉक पहिरली, एतेक नीक लगै छलै ई फ्रॉक। कलरो बड्ड नीक छलै आ फ्रॉको देहमे बहुत नीक लगै छलै। तऽ कतेक कल यऽ भांजी, देख रहल छियै, फेर कानि रहल छै। ओकरा सुति कऽ उठलै ताहि दुआरे भी छै। आ ओकर पप्पा गोदीमे फेर खेल रहल छै। तऽ ई हमर ननदोसी छथिन, देखबे केने छलियै। तऽ ओ पप्पा गोरामे खेल रहल छै। तऽ हमर ननैदो सब जा रहल छथिन, ननैदो जा रहल छथिन। ई मोटरसाइकिल से जेथिन आ मौसी बस से गेल छलखिन। तऽ मौसी पहिने निकलखिन, हमर ननैद मोटरसाइकिल से निकललखिन, कियाकि प्रसादी तऽ चढ़ा गेलै। तब हुनका बैंकमे नौकरी छै, पाहुनके तऽ छुट्टी नहि छलै, ताहि दुआरे नहि रुकथिन, ओहि लए जाइ छथिन। देखू हमर भांजी माया करैया। तऽ ई हमर ननैदके ई 9 बरसके बाद ई बेटी हिनका भेल छै, बियाहके 8 बरसके बाद। 9 बरस हुनका पुरलै या 8 बरसके बाद। बहुत एते जनकपुरे से मतलब देखा कऽ हॉस्पिटलमे एतेहे भेलैया। तऽ ताहि दुआरे प्रसादी जानकी जीके मानने छलखिन, तऽ चढ़ा तढ़ा लेलखिन आ निकलि रहल छथिन। तऽ दुनू आदमी मोटरसाइकिल से जा रहल छथिन। हम भांजीके देखू, जाय देबोके मन नहि होइ छलै। कते क्यूट छलै, हमरा लग बहुत नीकसँ खेलै छलै, देखै छियै। तऽ भांजी जा रहल यऽ। तऽ हम भांजीके कहै छलियै जल्दी फेर आयब, लेकिन इहो सब सीधा रहै छथिन आ पाहुनके तऽ बैंकमे नौकरी छै, तऽ जल्दी छुट्टी भेल नहि, जल्दी अबै नहि छथिन। तब देखू फेर हमरा टाटा करि रहल छै भांजी हमर। अभी सब निकलि रहल छथिन। तऽ अहाँ सब कमेंट करके कहब भांजीके देहमे ई फ्रॉक कते केहन लगल। अब जा रहल यऽ। तऽ एखन साँझके 4 बजे छलै, ताहि दुआरे हमर ननैद चद्दरो लऽ लेने छलखिन, कियाकि मोटरसाइकिलमे बेसी हवा लगै छै आ बौआके पहिनेसँ कनि सर्दी तर्दी छलै। तऽ अभी सब जा रहल यऽ। तऽ हमर ब्लॉग बेसी बड़का नहि, खतम करी।